हे भगवान, जल्दी से हमर भौजी के तबियत ठीक कर दिअ। एते सुंदर चेहरा में केना की भऽ गेलै? की भेल भौजी? रुकू, तेल लगा दै छी। रुकू। प्यास लागल यऽ? नहि? बोखार ठीक यऽ ने? ठीक यऽ। तू की करै छी हियाँ पर एकरा? देखै नहि छियै की करै छियै? तोरा ई सब करे के की जरूरी है ओकर? तबियत खराब एक तऽ ओकर मन खराब है आ उ और माथा के सिर साफ करै छी। तबियत खराब छै, तेल लगबै छियै। तेल लगबै छी। तोरा के कते बेर कहलियौ कि गै घर से बोझ बनि कऽ छै। बुढ़वा के, बुढ़ौरा के कहलियै, बुढ़ाठी के, ओकरा तऽ कनिको लाज शरम नाम के चीजे नहि है। कनि थत्थर जकाँ सुनैत रहै है। हम बजिते बजिते बौआ। परेशान हो गेलियै, लेकिन ओकरा कनियो नहि ए लाज बौआ। शरम के नाम। कनिया तोरा की के भेलै? भेलै? किछो होलै की मतलब है तोरा? कहै छी हम नीक कनिया डॉक्टर से- धनिया करे आबै है। सुन ना, नीक डॉक्टर से जे जानल पहचानल रहौ कन तोरा समझ में, जेकरा से कनिया के देखा दे। हाँ, हमहूँ जानै छियै कि नीक डॉक्टर से देखेबै। हाँ। तोरा कहै से नहि हम देखेबै। हमरो बुद्धि है, हम कोनो छोटका बच्चा दूध पीबा नहि छियै। आब के तोरा कहै दूध पीबा छै? आ ई बताबऽ बाबू। हाँ। सुनै छह कि नहि? हाँ, बोल ना। तोरा के हम 100 दिन कहलिया हाँ। कि तू सब हियाँ पर कैला बोझ बनल के छा। एक तऽ हमरा ऊपर बोझ बनल है, हमर अकेले घरवाली के बोझ हम अकेले कैसो देख लेबै। तोरा के घर से नहीं निकलत हो यहाँ। तऽ कहाँ चल जाओ? जहाँ मर्जी, रोड पर। मर जा, कट जा, खैप जा। तोरा हम बोझ छियौ तोहर? नहीं, बोझ कैला छा, हौला छा। हाँ, तऽ उहे तऽ हौला तऽ छेबे छियौ। दू कर भोजन दऽ दै छै आ सुट सुट खा लै छियौ, अतेक बाद दुआरी आर पर घूमैत रहै छी। और कथी छियौ तोरा लेल? आइ कहीं से काम कऽ कऽ दू कर भोजन हम दै छा खाय ला, आ मरबहक जे शुद्ध श्राद्ध में लाख लीख जे खर्चा होइए, जे कहाँ से खर्चा हम करबै? हाँ? तोरा हम पहिला से लऽ एक के तोहर टेंशन न लग। आ एक एकरा ई जवान के एकरा शादी बियाह के लिए ओना ही होय है, कम से कम तो 10 लाख खर्चा होते, हम कतऽ से लेबै? रे जर जवान एकरा के हम बेलगा दिया। हम तोरा 100 दिन कहलिया कि तू घर छोड़ के चलि जा, आब तोरा घर में की रखल है? रे हमरा कह जा तऽ हम अकेलू चलि जायब, उ जे हरकन जवान बेटी के लऽ के हम कहाँ जायब? जहाँ मर्जी हुआ तहाँ जा। ए 2 लाख दऽ देत डाकू आ छीन के एकरा लऽ के चलि जायत, बुझै छी? तोरा कहै के मतलब कि तोरा वजह से हम की भार माथा पर रखने रहू? हैं, झेलत रहू, दुख काटत रहू? तोरा जे हम एतना गो से एते गो कहिया जे के ना। तऽ हमहूँ एते दिन कऽ देलिया तोरा। हाँ। खाना पीना खियलिया ना, सब सैद गेला उएह में। हाँ रे। आब अभी हम तोरा 100 दिन कहै छ, अभियो कहै छ कि तू दुनू घर छोड़ के चलि जा, जहाँ मर्जी होता कटि जइहा, डूबि जइहा, मरि जइहा, धसि जइहा। रे हमर हमरा नहीं कोई फिकर। मतलब नहीं आब तोरा से। हमर जवान बेटी के फिकर रे। बेटियो के लेने चलि जा, बेटी के नहीं। कैला छोड़बा हियाँ? नहीं, से नहीं होता। बेटी के की धाल है यहाँ जे छोड़बा है? तब बियाह हाँ? कऽ दे, अपन चलि जेतै अपना सोचला। ओहो, बियाह करबे कतऽ से? चोरी कऽ कऽ? चोरी तू कऽ के कमा कैला? के धैने छह? एते जे हरकन जमीन जे की होतै? भैया, एना किया बाजै छियै? की करियै, हमरा कमात कमात एकदम आजिर हो गेल छी। एक तोरा बियाह के अलगे टेंशन, एहि बुढ़वा बुढ़ौरा के अलगे सूद सराद के टेंशन, आ एक एकरा है कन बीमार, एकर अलगे टेंशन। तीन तीन गो टेंशन लऽ कऽ लगे है कि हम कब मरि जा। आदमी के एगो टेंशन रहे तऽ ने एगो कैसे उ झेल ले है कन। हाँ रे, काफी तोरा टेंशन हम अब जब जे हमरा टेंशन चले जे अभी तो हम बींग देलियौ कि पोस पाइल के एते वो कऽ देलियौ। पहिला से तोरा 10मा तक, 10मा में 3 बेर फेल भेला, ओहो में 10 5-5 हजार रुपया लगल। तऽ कैला जन्मेल ह? नहि जन्मैता रहे। नहीं जन्मैता पाँच रहे। बाझिन रहता रहे। हाँ, तऽ ई कहि जो हमरा घर से हमरे बनल घर हो। हम निकलबै? हाँ, तऽ के? तू दुनू निकलबा, निकला यहाँ से। कहै नहीं है, चल उठा। रे अस्थिर से बिगना। जा, तू जा, जा बुढ़वा के साथ। गेला कि नहीं गेला? लई जा। ए बाबू, आब कतऽ जहाँ जेबै? भगवान दा जेतै उहें ना जेबै। की तो स्टेशन स्टेशन पर सुतल रहबै। चल ना। केओ लऽ के बेटा भागि जेतै पुतहु- तखन हमरा नहीं लऽ के जेतै, हम छी ना। भगवान के कृपा रहतै तऽ नहीं कोई कुछ होतै। चल चलू चलू। सुनू ना, अब तो बुखार आराम है ना अभी? हम जे है कन एगो हमर दोस्त है ना, ओ कहलकै हन जे बढ़िआँ एगो डॉक्टर है कन, तऽ हम ओकरासँ पूछने आबै छी, तऽ काल्हि खना लऽ जायब देखबै लए, इलाज बढ़िआँसँ करा देब, ठीक ना? हम आउ ओकरासँ बात केने, ठीक है कन। देखियौ सुति रहल यै, आँय यै, यै सुति रहल यै, यै यै उठै किया नहि छी? उठू ना, देखियौ ने, या दवाइ लेलियै हन, ये देखी। की भेल? उठू ना यै, ये उठू ना, ये की हो गेल? ये उठू ना, ये उठू ना, की हो गेल अहाँके? केना छोड़ि के अहाँ चलि गेलियै? उठू ना। चल, कपड़ा तू केना छोड़ि देलही? बिसरि गेलियै। हाँ, इहो बात है। हम अपना दू चारि गो कुर्ती लऽ लेबै। बुझाइ बेटा एहि बेर मारि के लात से ने जुतिया दे। दगड़ा भैया केना भगा देलकै तऽ बिसरि हाँ। गेलियै। हमहूँ बिसरि गेली। देखलियै ने, ढकला धक्का मारलक जे हमरा मुता जैतक पैंट में। मम्मी। ए, चल जल्दी आ। गाय ओ भैंस सब। हाँ, रास्ता पैरा में नहीं बुझै छी, गाय भैंस सब बहाइन दै है। ई देखी, एहि बेर कहूँ लाठिए लाठिए नहि मारै है, लाठी छीन के। चलू ने, कपड़ा लऽ के अबै छी। हाँ, चल। जल्दी चलू ने। ये उठू ना, ये की हो गेल? की भेलै? की भेलै भैया? की भेलै भौजी के? बौआ, बौआ, की भेलै? की भेलै भौजी के? भौजी अभी दुनिया में नहीं रहल। हम नहीं जानली मोटे की पुतहु हमर छोड़िए के चल जाते। कखन ई कांड भेलै? हमरा गेलाके बाद? तोरा आर के गेला के बाद। रे बेटा, तोरा आइ हम तोरा आर के साथे ही अन्याय नहीं कर दियो तऽ ई मोहब्बत नहीं है के आइ नहीं किछु के हमरा बहू के। रे, हम तोरा तऽ पहिले ही कहलियौ, चल बाप माय के नहीं दुख दुखा। तोरा आर पर हम अत्याचार के लिए, ओहि चलते भगवान हमरा देखा देलकै। बोखार लगले छलै। हम दवाई लाबे। केना चलि गेलियै हमरा सबके? रे बौआ, तोरा सँ सुख में सुगारत भऽ गेलौ रे। बाबू, की करियो? रे, कोन दा के पढ़ाई लिख लेलकै भगवान रे? भगवान के हमरे से दुश्मनी छलै। ये कनिया, ये कनिया, खेला करतै जरा फिरबे। ये कनिया, ये कनिया। आब नहि कानू, कानला से आबि जेतै वापस। बौआ, बौआ। की? एकर क्रियाक्रम केना करबी? हम तऽ सोचने छलियै हमर पहिले क्रियाक्रम हो, हमर पुतहु के होती नहीं सोचने चाहिए। की करिए बाबू, समझ में नहीं आवे। धीरे से, धीरे से। बौआ, ए बौआ। की? भोज में की करबी? की कहिया बाबू, ए मोटकी के चले सपना की हम खाली खिचड़ी आ मुरई के चटनी खैती। हाँ तऽ ए एकर सपना किया नहीं पूरा कऽ दै छै? पूरा गांव में भोज कऽ दै छै खिचड़ी आ मुरई के चटनी के। कि भगवान नहीं जिंदा में आत्मा के शांति मिला, मरलो के बाद आत्मा के शांति मिले एकरा। आ नहीं ये बौआ, पिए मुरई लिए के दवाई कहाँ पिए ले? दवाई ये लोग लिए तो देखले सुतरे के सुतरे रह गेलै। हाँ। चल चल दू चार गो के बोला चटनी उचनी बनवा जा। अरे चुप रहो आप, अब नहीं कानो भैया। केना के चुपू दाय? बाबा नहीं आइ कान। तोरा सबके साथे हम ई नहीं अन्याय करतियो तऽ आइ हमर दुनिया नहि उजड़ित रहे। रे एकरे ना एगो और सार सार नियान देबो तोरा मोटकी। नहीं ना जब बाप छियो त टेंशन किया लै छै? मोटकी एहने बाऊ चकटगर आन देबो गोरकी, टेंशन किया लै छै? चुप बाप बाबू, अपने एते दिन हो गेला बूढ़ा गेला, जुआन से बहु मरि गेला, जे तऽ एगो कटबे नहि केला बुढ़ियो की से कहियो, आ तू हमरा ई मोटकी से दोसरा से बियाह करे चाहे छकन? त की त एकरे लके रहबे जे। अरे खाली सब बात नहीं बाजू। छोड़, चल चटनी उचनी देखी तो बना दाई मरल में अभी की बोले हे बाबू? रे रे बाबा एना नहीं कहना रे। की? नहीं कहना, चल चटनी उचनी बनाए दे, चल। चलो भैया, चलो चलो बाबू। लाश लंगे एगो रभी ना। तू रह दाई है। बाबू, हम बैठल छी, अहाँ जाउ ने। हाँ, डर नहीं ना होता? नहीं, जाउ ने। हाँ। अगर बस तू यहाँ पर रह दाई, हम बोले नहीं आबै छियै आदमी सबके। ठीक छै।